पग पग पोखरि माछ मखान, जतय होइत छै सबके सम्मान। सीता छली जतय के बेटी, राजा जनकक नाम महान। कमला कोसी चरण पखारत, कमला कोसी चरण पखारत, वएह थिक अपन मिथिला धाम, वएह थिक अपन मिथिला धाम। नमस्कार, स्वागत कर रहल छी एखन अपने सबके कमला नदी के तट से, अर्थात मधुबनी जिला के पिपरा घाट में छी। और आइ धनतेरस के उपलक्ष्य पर में जे छै से अहाँ सब देख रहल छी जे 11,000 दीपक जे मानि लिअ एहिठमा दीपोत्सव के आयोजन कयल गेल छै, ताहिमे अहाँ सबके ओहिना देखाइत हैत जे की सुन्दर एहिठामका एहि घाटक आजुक जे नजारा छै से कतेक सुन्दर छै, से अहाँ सबके ओनाही देखाइत हैत। और हम सहभागी के कहबनि जे कनि अहाँके चारू कात जे छै से दृश्य अहाँके लऽ कऽ देखा देत जे एतेक सुन्दर सजल ई एखन नदी जे छै से एहि नदी के तट जे छै से ततेक सुन्दर देखऽ मे लागि रहल छै। एहिठमा जे छै से बहुत दूर दूर सब आदमी सब सेहो एहि जगह पर एहि दीपोत्सव के देखऽ के लेल आयल छथि। कतेक आदमी बिरौल से आयल छथि, दरभंगा से और मधुबनी तऽ घर आंगन भेलै एहि जगह के लेल, तऽ एहिठमा पूरा आदमी सब जे छै से एहि जगह पर मे एखन भरल छथि। बता दी जे कार्तिक मास के एहिठमा मासिक मेला सेहो लागै छै और कमला नदी के मे जे छै से स्नान करबाक जे एकटा परंपरा रहलैया, जे कार्तिक में नदी में स्नान करबाक जे परंपरा छै, ताहि परंपरा के अनुसार एहि जगह पर में बहुत दूर दूर से आदमी सब कार्तिक स्नान करबाक लेल जे छै से एहि जगह पर में आबै छथि। और आजुक दिन एहिठमा जे छै से दीपोत्सव के आयोजन ई कतेक सुन्दर लागि रहल छै से अहाँ सबके ओहिना ही देखाइत हैत। बगल में एहिठमा जे छै से पूर्णिमा दिन बहुत भयंकर एहि जगह पर मेला होइ छै, लेकिन भिनसर के एहिठमा जे छै से बहुत दूर दूर से आदमी सब कमला नदी में स्नान करबाक वास्ते आबै छथि। और चलै छी आगू और आगू के दृश्य अपने सबके सेहो लगातार हमसब देखेबाक प्रयास करी। अयोध्या में प्रत्येक बरख दीपावली में जे छै से जय श्री राम लिखल अहिना अहाँ सबके देखैत हैत। एहि बेर मिथिला में मिथिला मिरर के टीम द्वारा ई कयल गेल हन आयोजन जे अहाँ सबके ओहिना स्क्रीन पर देखैत हैत जय जानकी लिखल, ई पहिल बेर एहन देखल गेल। जे एहि जगह के नजारा छै से अहाँ सबके ओहिना देखैत हैत जे कतेक सुन्दर जे छै से देख रहल छी अहाँ सब जे मानि लिअ आब जे छै से दीपावली सिर्फ और सिर्फ नामे के लेल रहि गेल छै, दीप कतौ नहि भेटै छै। चूँकि आब जे छै से ओ चाइनीज लाइट और मोमबत्ती जरा कऽ जे छै से व्यक्ति सब दीपावली मनाबै छथि। जहन कि आइ जे छै मानि लिअ दीपावली के एकटा महत्व छै, एकटा ओकर जे विधि छै, ताहि विधिसँ दीपावली मनेबाक छै। और दीप खास कऽ दीप जे जरा कऽ जे छै से मानि लिअ एकर शुरुआत करी कोनो भी चीजके। और दीप ई देख रहल छी जे दीप जे सजल छै से कतेक सुन्दर लागि रहल छै। एहि आगूमे जे ओ चाइनीज जे मानि लिअ सामान सब सामग्री सब छै से सब सब किछु फैल भऽ जाइ छै, चाहे ओ लड़ी होइ अथवा विभिन्न चीज सब जे होइ छै से सब सबटा चीज ओहिके आगूमे जे छै से फैल छै। इएह हमसब लगातार अहाँ सब गोटाके बतेबाक प्रयास करै छी जे हमेशा जे पौराणिक परम्परा छै तकरा हमेशा मानैत रही और ओहि हिसाबसँ आगामी देखियौ जमाना कतबो बदलि रहल छै, लेकिन जे हमर अहाँके विधिवत परम्परा छै तकरा हमेशा जे छै से हम अहाँ मानैत रहियौ तऽ ओकर एकटा किछु अलगे आनन्द आबै छै। अहाँ सबके ओहिना देखाइत हैत जे दीपक भले कतबो जे छै से मानि लिअ ओ चुन्नी लाइट और ओ मोमबत्ती जरि जाय, लेकिन जे एहि दीपोत्सव के आनंद छै से ओ आनंद अहाँ सबके कतौ भी जे छै से अहाँ सबके देखऽ के लेल नहि भेटत। जे दीपोत्सव के आनंद छै से आनंद अहाँ सबके कतौ भी देखबाक लेल नहि भेटत। एकटा छोट छिन निवेदन करब, जतेक भी गोटे यूट्यूब चैनल पर नव छी ओ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। जे गोटे फेसबुक पर ई समाचार देख रहल छी ओ जे छै से फेसबुक पेजके फॉलो कऽ ली और संग संग वीडियोके अधिक से अधिक शेयर कऽ लेब। ई जगह जे छै से बता दी मधुबनी जिलाके पिपरा कमला नदीके तट छै। एहि जगह पर मे कार्तिक मास छै और मासिक एहिठमा मेला लागै छै जे दूर दूर से व्यक्ति सब एहि जगह पर मे आबै छथि स्नान करबाक लेल। सुबह भोरे जे छै से स्नान करै छथि। ई नजारा बहुत कम जे छै से देखबाक लेल हमरा सबके भेटैत अइ। और चलै छी आगू और आगू अहाँ सबके आगू से जे छै से दृश्य केहन बनै छै से देखेबाक प्रयास करै छी। कमला माता मैया जय कमला माता, सर्वानंद माँ पाए, सर्वानंद माँ पाए, जो तुमको ध्याता। ओम जय कमला माता। कमला मैया जी के आरती उतारो हे सखी, गम संग जी के आरती उतारो हे सखी, सब मिल संग जी के आरती उतारो हे सखी।